दीदी ये है बुढ़बा की भेलन ठीके मंगला कहै छलै हे तोरा सबके लाज नहि होइ छौ है कनिकबो बीबी कमाइ रह जा आ तो के छ के छ तू कनि मुँह हटावा ने मुँह हटावा ने मुँह हटावा अच्छा अहाँ लेकिन बड़ा जबरदस्त अहाँके डर भर नहि डर भर कथी के हेतै आँय? जब जनै छी कि बुढ़बाके खेती छै तऽ हमरो लऽ अबै छी अपनो लऽ अबै चलि अबै छी कहलक धाय धाय ताहि दुआरे कहै छी खोटि लिअ ने चलू ने साँझके बेरे बुढ़बा कहीं आबियो नहि जाय ओना नहि आयत एना नहि बाजू हमरा ओहि बुढ़बाके हम देखै छी रास्ता पर तऽ हमरा देह थर थराइत रहैया किया ए नहि देह किया। थर थर अइये दीदी हँ सुनै छी अहाँ कुमारमे कि दोनो स्टूडियो सबमे गीत गबै छलियै ए कुमार में तो हम छोड़ा मर्दा लोग स्टूडियो स्टूडियो घूमिए हाँ। गायक नहीं बन पेलिए ये एकटा गइयौ तऽ दीदी ए की छै। गइयौ ना एगो जे हम गीत बनेने रहिए कि सैया जी के टूटल बा मचनिया करे मच मच गे सखी हाँ। बड़ नीक छलै पता नहि किया नहि चललै कि छौड़ा मर्दावा के हँ कलखी मटकी दऽ दऽ के तऽ शेयर करबेलियै एकटा आरो ने बेलना वाला गीत अहाँके हिट भेल रहे देल ना बेलना वाला कोन गाना रहे ए, उ कोनो तऽ- सुनै नहि रहे हमरा मोबाइल में हम की जानी धाय धाय तोड़ू अहाँ तऽ गीते पर हम कहै छी साग धाय धाय तोड़ि लिअ आ चल चलिए चलू चलू एतै तऽ दुनू सुनू दियादनी ना। के भेंट मुलाकात होइए ज्यादा नहि धांगियौ चल चलू बुढ़बा तऽ ओन्नी से तऽ आर ओहि छेबे छलै भऽ जेतै एतबा मे चलू चलू जाइ छी कने खेत दिस नंदी काका हँ हँ प्रणाम प्रणाम खूब खुश रह की हाल चाल बढ़िया छली हँ नीके छ जी जी अपने छी ने कुशल हँ हँ शरीर से एकदम एकदम नहि देखै छलियै कतहु गेल छला हँ हँ गेल छलियै 10 दिन के लिए गेल छलियै अहाँके अच्छा अच्छा एम्हर कतऽ जाइ छ जाइ छी कनि चौक दिस चाय और पियै लए चौक दिस हम वही खेत दिस से एलहुँ हन उम्हरे से वएह दऽ के हँ हमहूँ देखते निकललहुँ हन लेकिन देखलहुँ हन कि अहाँ खेत में जे दूगो महिला के हँ साग तोड़ैत बुझलहुँ साग तोड़ैत देखलहुँ हन आ दूगो महिला के अहाँ खेत में हमरा खेत में धाँय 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 हे भगवान लेकिन हम कुछ नहि कहलहुँ हे तऽ कहला किया नहि आब केना हम कुछ अहाँ खेत छलै अहाँके हम केना कहि दैतियै हे हमर खेत छलै तऽ तो नहि आ ककरो खेतमे जे केओ साग तोड़ैत रहतै आब साग तोड़ऽवला छै आब साग तोड़ऽवला छै अरे फड़ धऽ लेने छै आब तऽ नुकसाने ने कऽ रहल छै ई बात हम तेँ ने कहलहुँ अहाँके आब देखियौ आइ काल्हि युग खराब छै आओर हम जे टोकतियै महिलाके यहाँ साग किया तोड़ै छै हमरा कहतै बुढ़बा तोर खेत छौ तू टर टर करै छौ आ हमरे दू गाय दऽ तऽ की करितियै हम मुँह हमरा अपने सनके होइत ताहि लऽ कऽ हम नहि किछु कहलियै अहाँ मिल गेलहुँ संजोगसँ अहाँ कहलहुँ हन अहाँ देखियौ आब अहाँ ओकरा पकड़ू अरे हम आ डर जुर्माना करब। पकड़बै अरे हम तऽ पकड़बै तऽ सीधे ओहिठाम चढ़ि जेबै ओकरा पर मौगी रहए ककरो आँय हमरा खेतमे साग तोड़त आँय जजाइत केने छी अपना लेल एते दिन तोड़ला कोनो बात नहि आँय आब अहाँ जे करियौ ओ अहाँके चीज अहाँ ओकरा पकड़ू के छलै, धपा के छलै से पहिने आब कहत, से के घोघ छलै? छलै तालने घोघ कनिया तालने। मनिया छल दूटा ए ककरो कानिया रहै खाली पकड़ा जाय ने पकड़ा जाय हमरा हम छोड़ा वाला अहाँ छियै खेदा करू बुझलहुँ आ पकड़ू ओकरा आ तऽ आ तू जा। जुर्माना लेब जुर्माने टा लेब पहिने तऽ एहि खेतमे रगड़बै हम तखन जुर्माना देखल जेतै तोड़ि देलकै हन कनिया कनिया ये ए हरदम दीदी। घरे में घुसल रहतै हल्ला करै छी सुनै काज करै छलै बैसू ने बैसब तऽ करबे करब से कहू एली हम तऽ मारि कऽ थोड़ी भागब हैं अबै छथिन कहियो ये काम सब बुझल हेतै तब ने एबै से कहू पहिले कते काम रहै छै घर अंगना के से तऽ बुझै छी आइयो कोनो काजे से आयल होथिन एना सपर के थोड़ी आयल होथिन काम से तऽ एबे केली हन बुझलियै खुरपी लए एली हन कथी लए एबै से कहू हँ बौआ हमर खुरपी लेला हरदम ओ कोरऽ कारऽ लगै छै आ ओकरा तोड़ि देलकै घर में केम्हरो रखा जाइ छै तऽ बुढ़बा टें टें करऽ लगै छै तऽ की करै छी उम्हरे राख दै छी दूरा पर चौकी तर मे ओ बैगन कनि ओ गाछ छै ने ओकरा रोपबै ताहि दुआरे बुझलियै ना ठीक है ठीक है तऽ आओर सब ठीक छै हँ ठीक छै हिनका सब भऽ गेलै खाना हँ। पीना भेलै अच्छा तऽ सुतल छली घरमे हँ खा पी तऽ की कऽ? करियै पानि पीटियै घर दुआरके काज के अलावे की करबै हँ की करबै तऽ ई तऽ नहि होइया जे कहियो कनि जाइ छियै घरे नहि जाइ छै से हिनका कहू दूरा पर पहिले। बहुते मनसा सब बैसल रहै छै देखियौ तऽ मनसा सब बैसल रहै छै तऽ हमरा लगमे बैसल रहै छै कि दूरा पर रहै छै आ तऽ भोग हमरा कान के लगमे पीठी जायब ने। उघार के आब जाउ ओहि आँय? मनसा सबके बीच मे है हिनका घर में तै लेल नहि जाइ छी सदर ई खान तऽ कोनो एगो बात बैसले भेलै? रहै छै तऽ हमरा ससुर लगमे अबै छै एते आदमी आ तऽ की बाड़ी में करबै? फटक भगा देबै? फटक से जे कहू लागल पहिले। छलै ने तऽ देखै छियै ने हम काँट राखल छै तऽ पहिने तऽ घुसि जाइ छलियै काँट धऽ देने छथिन कुत्ता घुसि जाइ छै बुझलियै आ फटक टूटि गेलै हन आओर ताहि सब दुआरे आओर सब ठीके छै। गाँव घरके आ एगो हाल चीज खबर? गाँव घरके हाल खबर तऽ हम तऽ घरमे रहै छी से कहू पहिले, लेकिन सुनै छियै जे सुन्दरे छै, खराब किया हेतै से कहू। हे, ई बोरा जे छै से बोरा हमरा कहलक हे जे घंटी बुढ़वा नहि छै, घंटी बुढ़वाके खेसारी साग छै, फड़ल फूलल ठीके छै खेसारी साग, आ से के कहाँ जाकऽ तोड़ि लेलकै हन, से एते बुढ़वा कहाँ दिन गरियबै छलै से की कहू, बुझलियै? लेकिन नहि तोड़बाक चाही। बुढ़वा आँय? गरिहर छितो छी दीदी, ओ सहजे सहजे सबके गारि पड़ैत रहै छै। आ कोनो खेत छै तऽ ओहिमे झाड़ा नहि फिरतै, एक मुट्ठी साग खायवला चीज छै तऽ कोनो तोड़िए लेले होतै। आ कोन एहन धोछिया छै जकरा पेटमे कछबी होइ छै जे तऽ जाइ देखियौ छै। जजातमे झाड़ा फिरतै अहीं कहू, आ जजातमे जे उ जेतै साग तोड़ै लए, फड़ल फूलल छै तऽ केना नीक हेतै से हम कहू सब तऽ नहि पहिले? कहै छी आँय? जरला एहन बनमे काम जकरा करतै? राख नहि भेटतै से जतै ओकरा खेतमे, अच्छा ककरो खेतमे जाहिमे ओहिके पेटमे कछबी भऽ जेतै से जेतै। ठीके कहलियै, ओकरा कहै बजर छै। खसतै, मुँहमे फड़ल घाव फूलल भऽ जेतै साग जे के जेतै ओकरा तोड़तै, खेतमे आँय? साग बाल बच्चा के तोड़ै। समान होइ छै लाज साग धो के पात। रखने ओकरा रहै छै लोक मौगी पोसि सब। पालि कऽ रखै छै। तऽ अहाँके थोड़ी कहली हन हम, ओ जे बजलै हन से हम कहली हन, बुझलियै? तऽ हमहूँ हिनका थोड़ी कहै छी, ओहि मौगीके कहै छी जे लाज धोने रहै छी जे ओकरा खेतमे साग तोड़ऽ जाइ छी। आँय, एक तऽ कहै छी जे भर ढाकी ओहिमे हगले हइ, काते काते जते खेत छै सौंसे सबमे घिनायल छै, केना ओ साग खाइ छै सेहो हमरा अथी लगैया, बुझलियै? ककरा पेट में कुछ भी होइ छै, केना गेलै एहन साग जे है खाइ लए, नहि केना कऽ नीक होतै जे जा एहन साग तो खायब से, आँय? ओहि बुढ़वा के आ बात मोन हम केना सुनै छी। मानतै से पहिले मोन- कहू। आब कोन एहन बुढ़वा छै की करतै? रानी निराश जे जाइ छै तोरा ओहिमे हो गो खाय से तऽ हिन बुझथिन आ ओ घंटी बुझतै, हम नहि जानै। हम की बुझबै, हम देखै छियै जे के तोड़ै तऽ ओ छै। चौकी से तर में पहिले राखथिन कहू। लऽ लिहत की? चौकी तर में हँ, राखै छै। चौकी तर में राख। ठीक छै, तऽ जाइ छी कनिया हम, बुझलियै? ठीक छै। आयब दोसर दिन। आई हैत फेर की? हँ, आयब, अहूँ आयब। बुझलियै, बिसरि जाइ छी। बाप रे, हमरा तऽ भेल मौगी जानि गेलै जे हमही सब जाइ छियै। गाँववालीके आइ कहि देबै कि बाप रे बाप नहि आयब। एहिमे किदन बुढ़बा गारि पढ़ैत रहलै, पता तऽ ककरो चलिए नहि देबै। कहै छै भऽ ढाकी हगबौ ओहिमे आ खूब साग तर तर खबौ। कहता बाप रे बाप, एकोटा नहि छोड़ने अछि। ए लाज ढाक मौगी सब नहि होइ छौ गै? गै बाप के खेत छौ आँय आ कि सएह के भतार के खेत छौ? चलि अबै छै, हगियो दै छै आ साग के मूड़ी तोड़ि तोड़ि कऽ कहता। अरे बाप रे बाप, आँय, सौंसे सागमे जे छै दाना धऽ लेने छै, सबटामे दाना धेने छै। आ केना कऽ हगै गै, के भेट खौकी छै गै? गै के रानी छै गै? गे हमरे खेत देखाइ छौ? बुढ़वा वाला बड़ मीठ बुझाइ छौ गै? गै बुढ़वा वाला बड़ मीठ लगै छौ? आँय, दोसरके खेतमे जेबै से नहि हे गे, तो छै आ हमरा खेतमे आबि कऽ साग तोड़ै छै। जहिया देख लेलियौ तऽ अहीमे रगड़बौ, पहिने तऽ रगड़बौ आ तकरा बाद तऽ जे करबो से करबे करबौ। बाप रे बा, ठीके कहलक बोरा जे हौ दूटा मौगीके देखै, ई सब दिन तोड़ैया, ई सब दिन तोड़ैया। छोड़बौ नहि तोरा, छोड़बौ नहि ककरो, एकोटाके नहि छोड़बौ। धपा कऽ पकड़ऽ पड़त आ जहिया पकड़ि लेलियौ ने तऽ नहि श्याम बचेतौ, नहि ससुर बचेतौ, नहि बाप बचेतौ। जाइ छियै घरे। सुनू यौ, सुनू। हाँ चाची, की यौ, की होतै से कहू। गांव घर के हाल समाचार बताउ ना, की भऽ रहल है गांव सब में? गाँव घर के हाल चौक चौराहा घूमै छियै अहाँ, गाँव घर के हाल समाचार कहू हम से पहिले कहू। हैं, गाँव घर के हाल समाचार की कहू? का हमरा कहलक, रास्ता में आबै छलियै बुझलियै, तऽ रोका कऽ कहलक जे ई घंटी बुढ़वा नहि छै, हाँ, हाँ। ओकरा खेत में झरो फिर दै छै आ सागो तोड़ दै छै, बुझलियै? आ से जे गेल छलियै ओ ललिया नहि यऽ, हाँ। ओकरे घरे गेल छलियै, हमरा खुरपी के बेर टूटि गेल छै तऽ ओएह लए गेल छलियै। कहलकै हन लऽ लै लए जे दरवाजे पर राखल छै, हमरा भेटबो नहि कयल, नहि देलक, चलि एली, बुझलियै? आ से जे ओकरा लगमे बजलियै हन जे देखियौ जजात मे झाड़ा फिरनाइ ठीक बात भेलै? नहीं नहीं। आँय? नहीं। आ अब लोग जीवन में साग सब्जी खेतै, रहरिया मटर के नहीं, खेसारी के नहीं, तऽ जीवन में केना हेग दे? साग तोड़ ले तऽ तोड़ ले, लेकिन हगे किया सुनू खेत ने में? सौंसे घिना देने छै। केना मनो मानै छै? केना गेलै से ओ ललिया जे गरियेलक है, की कहै छलै, कुछ भी भऽ जेतै पेट में, ए हम सब एहन काज नहि करै छी। मुँह चमका चमका कऽ बुझियौ ओ ओकरा तऽ बेचारी नहि नहीं हम तोड़ने होते कहलियै। तऽ की गारि देते? आँय? ने अब खूब जेना हम ई नहीं गरियेलकै तोड़बै हन। तऽ हमरा तऽ कोई बचते तऽ हमहूँ गारि देबै ने। बुझलियै? लेकिन जे तोड़े अरे- होते ओकरा नीक नहीं होते देखो। अरे नीक केना हेतै? ओकरा पेट में कुछ भी हेतै। ओ तऽ तऽ- कते गिरठान भऽ कऽ बाजलै हन जे की कहू। ठीक छै बुआ, जाइ छियै घर। ठीक है। नहि छै, बुझलियै? तोड़ू धाय धाय। रहत अहाँके मजा लिअ कि तोड़ लेबै ओकरा खेतमे साग। अहूँ तऽ तेहन तेहन बात दीदी करै छियै। ओ नहि है तैयो डर होइ है। लेकिन ये दीदी, हिम्मत है। पता नहि चलै छै जे ई घंटी बुढ़बाके खेत छै, लगै छै जेना अपने सबके खेत रहै। अबै छियै, मन भर हैगो लै छियै, मन भर सागो तोड़ के लऽ जाइ छी। की जानै छियै, जहिया से ई साग लऽ जाइ छियै हम हाथ नहि करै छी। पहिने तऽ कचलका बैगन लैयो अबै छलियै हाथ से, आ अखन नहि लबै छी। दिन रात दिन रात इएह साग आ भात करियै, बुझली? खूब करै छियै, पाइ बचबै आलू छी। कोबी सब महंगा है, के खरीद? आ आलू कोबी आब खाहू के मन नहि करै छै। बा, मन से उतरि गेलै। एके गो चीज कते खतै की से बात छै। देखियौ। नहि खाइ छी। बाप रे बाप, सुआइत घंटी बुढ़वा कहै छलै जे हमरा चल, चल, खेत में तोड़, मौगी सब चल। साग तोड़ि ले। देखी तऽ गै, ऐ ऐ बेशर्मी बेलजिया सब, एक अथी लाज शर्म होइ है कि नहि अहाँ सबके? के आँय? छी? बाप रे बाप, ई बुढ़वा के खेत में इहे सब साग सबटा तोड़ि ले, खेसारी मटर सब रहरिया सब। आइये अहाँ सबके कथी लाज शर्म नहि होइ है? ए, तऽ अहाँके की जाय है के बुढ़वा के खेत ना घंटी? बुढ़वा के खेत तै के मतलब केकरो खेत में ढुकि के कुछ कऽ लेबै? अहाँके टिसकिया मारऽ लागल? हमरा किया कहै टीस छी। मारत? ई जायज बात करै छियै, चोरनी वाला छिछा बिछा करै छी। खेत ककरो छै? आँय? टीस ककरो मारऽ लगलै नहि कहै छी। घर वाला के जेना बुझाय कमाई में अथी देने जे चोरा फेर चा के घरवाला साग तोड़ै पर छी। नहि जा सकै साग छी। सब्जी खरीद के खाइ छै ने, रुपैया नहि है, उपाय नहि है दुनू आ के। रुपैआ है तऽ आँय? रुपैआ किया रुपैआ नहि है तऽ की? आँय? रुपैआ है तऽ की इएह लए रुपैआ है तऽ की? पंचायती कर। पंचायती कर ने। ई ई जे तोड़ै छै देखो तऽ अभी साग फुला गेलै, पूरा अथी भऽ गेलै। फुलायल छै तब तऽ मुड़ी की? खोटने जाइ छै ककरा सबटा। खेत आँय? छोड़ा लुहरवा छै मंगला। बढ़िया है, तोड़ू तोड़ू। हम तऽ जाइ छियै बुढ़बा के कहि दे। ए चल, कहि देबै नहि कहै जाइ छी, आब छी। कहिया दे बुढ़बा के? कहि देबै। कहि देबै की कऽ लेतै बुढ़वा? अतै तऽ हमर भाव उखाड़ लेतै। नहि कहै छी कि दुनू धाय धाय तोड़ू आ चलू। चलू ताबे बुढ़वा हेतै ताबे छौड़ा अपना चलि लबरा जायब। एहन छिते छी, सब दिन के लबरपन। नहि कहै छी, कह जतै कि चलू दुनू चलू। धरब तऽ ने। देखियौ। एते दिन चोरेलियै या साग लफुआ लफुआ छै। तऽ कहियो धरलियै या? हँ, आइ आइ धरा जेबौ तोर बौआ, निकलबौ तकरा बाद गाले गाले जीत जेबै की। बाप रे बाप। हो काका। हाँ। तोरे खोजे छलियै। की? तोरा खेत में कोई साग तोड़ ले है? रे बौआ, की पूछै छै रे? पकड़ै या नहि, जहिया पकड़ा जायत। ए पकड़ेले कि आइ हम रंगे हाथे पकड़ लेलियै। हैं? एकटा रामचंद्रा के बहु छला, एगो रामखेलना के बहु छला, दुनू मौगी साग तोड़े छला आ हम जे कहलियै तऽ हमरा से लड़े लगलै। रे तऽ उठा के पटै कर नहीं ने। हम रगड़ा केना पटक भेला। देब? कोनो हमर खेती छल जे हम पटक देबै? ए, तू तऽ मोबाइलो नहि रखै छह जे तोरा फोन करती तऽ दौड़ल एता खेत में। रे मोबाइल तऽ संगे में छलैया। तऽ नंबर नहि ने है तोर हमरा पास। नहि छौ? नहि। तू देखलियै? आँखि से देखलियै हन दुनू के। कते झगड़लियै, गाइरो बात देलियै तऽ हमरे उल्टले गारि दै छल। तोरा गारि भगला कि छौ? नहि भगला? हँ। रे, तोरा आइ कथी तऽ नहि लगबै? छोड़बै। तू देखली ना? आँखि से देखलियै हन। आइ छोड़बै नहि। जे करे के तऽ करी हम। करबै की? ए करबै तऽ तेहन जे देखतै पूरा ए, समाजक लोक करबै। हमरा बड़ मेहनत लगै छै, धिया पुता जकाँ पोसै छै। हे हे, घरवाला कतऽ गेल? कतऽ गेल घरवाला? घर वाला 1.5 महीना से काज पकड़ने छै, से नहि। 1.5 महीना से काज पा आ तोरा की कहलक है कि छुलकल फिरे ला दोसर के खेत में से साग तोड़ा है, मुड़ी तोड़ लहक। साग तोड़ा है। की की कह की चाहै छथिन काकाहिन? ए बेसी हमरा लग जे छै ना, हाँ, ई एली टेढ़ी में नहि देखाबा। कहथिन फरिया के तऽ ने बुझबै। हमरा खेत में तू साग तोड़ै छलह? हम? ए तू आ तोरा संगे एकटा और मौगी छला हा। हमरा हमरा अंगना घर कोई नहीं आबै छै। हमर घर वाला मना कऽ के गेल छी कि ककरो अंगना घर में नहीं आबऽ दिहा, नहीं चाहिए ककरो अंगना अच्छा घर। ए अब बात बुझली, बात बुझली। कहीं हमरो गप बुझसुन। हाँ। उमर से अबै छलियै ने दोकान, किराना दोकान वाला के 150 रुपया बाकी छलै। हाँ। तऽ गेलियै आ उमर से जे पाइ दऽ के अबै छलियै तऽ हिनका डीह वाला घरारी नहि छनि जाहिमे खेसारी केने छथिन? हाँ। ताहिमे मंगला के बहुत साग तोड़ै छलियै, एते छलियै तोड़ने एक खोइछा। मंगला के बहू? हाँ, आ तऽ हमरा कहै छै कि जे की से आब अंगना से निकलऽ लगलियै। हम कहलियै कि सास मरि गेलखिन तऽ की करियै, निकलऽ पड़ै छै, घरोवला नहि छै। बतियाइत बतियाइत हमरा कहै छै, दू मुट्ठी तोड़ लिअ ने। हम कहलियै, ना, हम नहि तोड़बै। तऽ हम की केलियै, एक एक मुट्ठी तोड़लियै मचरा बनाबऽ ला, कुत्ता खंघटलक तऽ उम्हरे फेंक देलियै आ चलि एलियै। ओ मौगी एते तोड़ले छलै ने मंगला के बौ। झूठ नहि कहै छी काका, हिनकर की खाइ छी हम? किया साग पात तोरा सागे खाय के मन होतै काका तऽ हिनका से मांग नहि लेबै। नहीं नहीं नहीं, एखन पेट में हमरा कछु नहि भऽ जेतै। सार बंगला हमरा भेटल, ई तऽ तोरे नाम कहलक। हमर नाम? तोहर नाम कहलक जे हते साग जे छै ओ आ एकटा की कहलकै रामचंद्रा की केकर ना कनिया ना छै। हम असगर दोकान गेल छलियै, ओ अरे आबै सार छलियै। हमरा संगे 64 काका गिरी हिनकर आँय? शपथ कहै छियै। नहि नहि, हमरा विश्वास पर विश्वास भऽ गेल हमरा पर। कहता केना के जे है से एकर आगि लगेलकै। वएह ने। तो नहि ने तोड़बो। हमर घर वाला एकटा नहीं रहै छै तऽ कोनो मर्द हमरा नचा देतै है ना। नहि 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 नहि, बुझि गेलियै, छड़ा 64 छै हे, हमरा ठकलक। अखन जाइ छै सार के तत्त मारि मारबै तऽ ततारि रहबै हम। वएह। आँय, झूठ बजला हमरा सँ, हमरा बोला सँ तोरा। भों पोता तू झगड़ा लगेले है, देखी सवा हाथ संगी केना तोरा पर फिर गेलौ, आ बैठ के ताली मारबौ। ये दीदी सुनथिन सुनथिन, बाप रे बाप, आइ भंडा फूल फुटलै। कथी के? घंटी बुढ़वा के जे साग तोड़े, ओकरा खेती में जे चोतक चोत हेग दे मंगला के बो, देखियौ। मंगला के बो जाय। आ देखियौ आइ घंटी बुढ़वा के पता चललै हन कि मंगला के बो जे छै एना करे, बुझियौ। आ देखियौ एगो चीज, आ इएह मंगला हमरा भेंट भेल रहै, आ हमहूँ कहलियै जे बोरा हमरा कहने रहए जे एक चोत हेगियो दै छै आ सागो तोड़ि लै छै सब दिनके, फल फूलल बुढ़बाके साग, साग छै ताहिमे तऽ की कहै, ओकरा कथी भऽ जेतै पेटमे, ओकरा बजर खसतै पेटमे, के एहन तते गिरथन पद्मिनी भऽ कऽ जेना मौगी नहि बजैया तेना बाजलै हन। ए, हुँ, कहू जे राति के केहन ऊपरक ई मौस ओना काज बजै केलकै है। हन, आँय? ओना। अहीं कहू, देखियौ, बुझलियै जा। ई नीक काम केलकै हन? नीक। नहि हौ बोरा काका। हाँ, बड़ा स्पीड में जे भागल जाइ छै। ये स्पीड में चोर धरा गेलै। कोन चोर? तू जे कहै छलहा जे घंटी बुढ़वा के खेत में के साग तोड़े है हो गई है। हाँ, दूगो कनिया के हम देखने रहियै। कनिया के रहते? अरे उहे ललिया है, उ भरि ढकिया के साग तोड़ ले है, भरि छिटा के हेग दै है। आ चलै जे छलै उ हाँ। छमक के चलैत रहल उ। हाँ हाँ, उहे उहे। उहे हम पकड़लियै, अपना आँखि से देखलियै तो हमरे से झगड़ा करे लगले, आ ताहि दुआरे कहलियै हन, हमरा से लड़ लगला। एकटा मोटकी नहि हो करकी रामचंद्रा के करकी बो, छलै, हो, रामचंद्रा हमरा- के बो। हम ओहि दिन देखलियै ने ओकरा। हाँ। भोग तानि लेलक तऽ हम नहि तकलियै कहीं कनिया दुनू मनिया। है, दुनू मिलल आ दुनू सिखा बुद्धि कऽ के जाइ है, सबटा केराउ मटर आ खेसारी के तोड़ि लै है आ तोड़ि के बस निकलि जाइ छिमियो है। देखलियै तोड़ल, बाप रे बाप, गाछ में जहन माया ले गेल एक हाँ। कपड़ा एते निकालि आ हम कहलियै तऽ हमरा से लड़े लगले। और तो हम बदमाश तऽ है। बुढ़वा के कहि देलियै, बुढ़वा गेल होते झगड़ा करे ला। फसाइयो हाँ, देतौ। झगड़ा करे ला बचल गेल होते रहो। बुढ़वा। हाँ हाँ हाँ। घंटी काका कक्का देखाइए गेलै। वाह। रे बेइज्जती कलहा कि नहि एकरा घर पर जाके? बेइज्जती केलियै? ए चुल्लू भर पानि में डूबि कऽ मरि ना जो। बुझाइ कक्का सा नहि गेलै, हैं? पगला गेलै। सनकि गेलै, हाँ। मतलब नीक बात कहले तऽ तोरा खराब लगै। देखै छी लाठी। जा। ए, ए की की भेल चाचा? पलू पलू, की भेल जे सीधे डंडा उठा लेले अहाँ? देखा उल्टा ले चोर के नाम कहि दे तऽ हमरा पर डंटा उठाबै ही का। हमरा खेत में साग जे छै एकर घरवाली तोड़ै छै, एकर घर देखा वाली। देख। अच्छा पहिले हाँ। अथी लियै, हैं? एकर पर अहाँ जे सीधे आरोप लगा है, देलियै। हमर बहू साग तोड़े ला जेतै आ उ हमर घर वाली के कहलकै हमर घर वाली के नाम हो? हैं? ए तो ककर नाम कहने छलियै? केकर ककर नाम नाम उहे कहने? कहलियै चल रामचंद्र राम खेलना के बहू। यानी केलकौ तोहर घर वाली ए? आ नाम फंसा देली मुंह ओकर। सम्हार के बजा दे कह दे त छोट पकड़ के सीधे अरे, बाजार सुनू। दे बजे कह देलियै। अरे, चाचा, सुनू हमर ना, बहू घर से निकले है, सुनू ना, घर में सुनू ना, शौचालय बनै छै, सुनू ना। घर में सब कुछ ला के दै छै, हम घर कहलकै के जे बारे में कहै। घर में शौचालय बनल छै। एकरा बाप खेत में जे रे हमर बाप। बहू हो गेल। ए, आइ तक आइ हमर बहू के मुंह देखने ए, छै? सुनू ना। आइ अहाँ हमर बहू के मुंह देखने छै? सुनू ना, उएह तऽ हम कहै छी चाचा के, सुनू। घर से सबटा कनिया निकालबे नहि करै। हम गेलहुँ, या हमरा कहलक ललिया के नाम, ललिया ओहिठाम गेलहुँ, ललिया कहलक हमर माथ पर हाथ धऽ कऽ कि काका तों मरि जा जे हम झूठ बजियह, ई मंगला के घर वाली तोड़ै छलै। कोई विश्वास नहीं करता हमर बहू के नाम के बात, कोई विश्वास अरे, करता? हमरो बजे दे, कनिया मनिया हमर घर से बाहर निकले है। की हम की कहि बात? रहल छी हाँ। हिनकर कनिया अखन तक हम मुंहो नहि देखलियै। तब कोई देखल कर पूरा टोला मोहल्ला के अंगनो से नहि निकले। साग त अहाँ- बुढ़वा के जे कहे से कर गेलै। हम नीक बात कहलियै तकरा आइ दिन के बाद हम कहबो नहि करबै। हेक देख खेत में चखा दे कोई सुगर लूट के ल जा, कोई भी लोग कह दे, लेकिन आइ के बाद हम कहले न जेबै जे के तोड़लक है नहि तऽ तोड़लक। तोहर कनिया नहि तोड़ल हमर का? कनिया नहि, के नहि, तोड़लक? आइ सुनू ना, ओए, हम ओ तऽ कहलकै हते साग तोड़ने हँ, छलै। एते साग झूठ तोड़ने। बजतै यौ। एते साग तोड़ै हिनकर जेना साग के कनिया बरकटा। पतले दुबले है, आ हम जे ओहि दिन देखलियै से मोट एगो करकिया एगो गोरकी खोपा एतऽ लागल, तऽ हिनकर कनिया खोपा लगबै है ऊँच करके। आ हमर करकिया, जे पातर छितर है मोटकी। कन हमर कनिया आ हिनकर एक पातर लिबिल है। के। हमर कनिया घर से बाहर निकले घर है से बाहर निकले अहाँके किछु कहि के बुढ़वा के फंसा देलक। चुतिया बना देलकै हन। नीक बात कह जकरा टोपी खराब पे हाथ लगै। लगा के टोपी हैं? उएह तोड़ि के लाबू। खबरदार कह दै छै हमरा परिवार के बारे में, हमरा घर के बारे में कुछ बजबो झंझट नहि करू, आब अहाँ धपा के पकड़ू ओकरा, बुढ़ा, आब देखबै जे केकर कनिया नीक है। बात कहै तऽ हम जे आ लड़ू नहि, पकड़बै भगू नहि। तऽ ई नहि बुझबै कि मंगला के कनिया छै कि चंगला के छै। हाँ, हम तऽ खेते मे रगड़बै, खेते मे। से चोर के पकड़ू हाँ। आ सजा दियौ खेते मे। देबे करबै। ठीक छै, जाउ। देबे करबै, पकड़ा ना पकड़बे कर। दीदी ओहि दिन मंगला जाके कहि देले रहे बुढ़बा के, बुझली? बस की कैली मालूम है, ओकरे बहू के नाम, ओकरा बहू के तऽ नीक टका देखलहुँ नहि छियै, हाँ। ओकरे बहू के नाम कहि देली। नीक केली। हाँ। आ फेर जाइ छै पर चितल जकाँ तोड़बै की कहै। बुढ़वा आब साँझ में नहीं होते, चौक चौराहा बुढ़वा हरदम रहे। गरिहर तेते छी ए, जे बुढ़वा भर के गाँव के खेत लोग तऽ गाँव के लोग किया बजे आ उ मंगला किया बजे? वएह ने तब ने ओकरा मौगी के नाम कहि देली। भने बुढ़बा तऽ गारि देने तऽ खूब भेल हमरा। पंचायती करऽ गेल ना। हाँ। बस ओकरा मौगी के नाम कहि देली जे ओकरे मौगी तऽ तोड़ैत रहै आ ओतबे नहि दीदी बुढ़बा के माथा पर हाथ धऽ के किरियो खा लेली। बुढ़बा के यकीनो भऽ गेल। ओ बुझिए झगड़ा तऽ कैले होते बढ़िया जकाँ ओकरा से। एनाहिते करे के छै बुझलियै। छोड़ दी छी निको। हमरा तऽ बुढ़बा ओते साग चिन्हबो पात नहि केकरा में करत। से कोन नहि तोड़ै छी आ? हमरा नैहरा में तऽ बाप रे बजा के लऽ जाइ छली लोक साग तोड़ला। ई बुढ़वा बुढ़वा। झगड़ा करैत रहै छै देखियौ तऽ। घंटिया बुढ़वा अखनी थोड़ी है गप देत होते चौक चौराहा। साग के महीना गए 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 मोगिया सब गए। जे दीदी ये है बुढ़वा की भेलन? ठीके मंगला कहै छलै। हे तोरा सबके लाज नहि होइ छौ? है कनिकबो बीबी कमाइ रह जा। आ तो के छ के छ तू? कनि मुँह हटाबऽ ने, मुँह हटाबऽ ने, मुँह हटाबऽ। अच्छा बाप रे बाप, हैं जे सबके दूसै छलै हँ, अरे तो तऽ कहला मंगला के कनिया छलै हँ, लाज नहि होइ छ तोरा? ओहि दिन तऽ वएह रहै, हैं? ओकरे ओहि देखने दिन चलि छलै हँ मंगला, तऽ हमरा तोरे नाम कहने छला ना, आ तो हमरा माथ पर हाथ दऽ कऽ चलू दीदी, सब चलू। है है कतऽ जाइ छ कतऽ जाइ छ? कनि तोड़िए लेली तऽ की भऽ गेलै? कनि तोड़िए लेलियै हैं? आ कनि जे तोरा हम एना के छू लियै हैं? बूढ़ सूढ़ छथिन तऽ अपना हाथ कायदा में रहै। कनि हमहूँ छू लेलियै हँ तऽ की भऽ जेतै? आ रगड़ि जे दियै एहि खेतमे, ऐ, खेतमे जे केहन बात रगड़ि करै साग पात कनि तोड़े लेलकै तऽ की भऽ गेलै? बाजैत मुँह कनिको लाज नहि होइ छ? हैं? अरे धिया पुता जकाँ हम पोसने छी। हैं? लाज किया होतै? ई साग पात तोड़ली कि हिनका मोछ पर मुत देलियनि जे लाज होतै? हमरा मोछ पर तू मुतबा? हैं? गाम में पंचायती बैसबा, छोड़बा नहीं तोरा सबके, छोड़बा नहीं, पूरा देखार करबा। हैं? छोड़ू ने, नहीं कहते। नहीं कहबै, जा। काका गोर लगै छियनि, आइ के बाद हिनका खेत में हिनकर शपथ नहीं टपबै। गोर लगू ना, भैया के कहि देत। नहीं कहते, चलू ना, छोड़ू ना। गोर लगै छियनि, नहीं अबै ले लेत अपन साग। साग लऽ कऽ हम कथी करब? नहि अबै। अरे ई साग तोड़ल हँ, हमर तऽ गर्दन एना कऽ मचोड़ि लेलक। हम तऽ पंचायती बैसेबे करब, नहि, तोरा गोर घर वाला के आब बजबै नहि छियौ। अबै। आइ के नहीं बाद एबै, बाप रे बाप, काका, देख, आइ देख। के बाद देखिया हम तऽ। नहीं तोड़लहुँ, आइ हम के बाद मंगला देखिया के तऽ ना। कनिया छल। आइ के बाद देखिया तऽ पंचायती बैसा दिहे। पंचायती बैसेबै। हाँ। उठक बैठक कर खेत में, खेत में उठक बैठक कर। नहीं मौगी झगड़ा में हमरा पड़तर देत। आय? ई। तऽ ठीक छै, हमहूँ जाइ छी पंचायती बैसेबै। काका, काका, सुनत रही, हाँ। हिनका घरे आके उठक बैठक कऽ देबै। नहीं, तू एहि खेत में कर उठक बैठक, एहिठाम उठक बैठक कर। दीदी करियौ ने, उठक बैठक करियौ ने। माफ कऽ देथिन, आब नहि तोड़ब कहियो। माफ कऽ देबऽ? ओना तऽ माफ नहि करबऽ, ओना किनो माफ नहि करबऽ। ठीक छै। उठक बैठक कर। है केला के नहि उठक बैठक भऽ गेलै। भगलै। एहिके बाद नहि ने हमरा खेतमे, हमरे खेतमे की ककरो खेतमे जखन ओहिमे फड़ धलै तऽ ककरो खेतमे साग नहि तोड़ऽके चाही। ठीक। कते मेहनत छी, खाद ताद सब चीज केने छी। देख निकला। देखियौ एहिके बाद एला तऽ खेतेमे रगड़ि देबा हम। कहलकै जे आइ पकड़ल गेली मौगी, आइके बाद नाना नहि मरिहे जे हमरा खेतमे अइहा। देखऽमे कते चिकन लगैए सुन्दर, आँय, आ चालि छनि छुछुन्दर।